समांग एना किया बैसल छै, एकरा की भऽ गेलै? चल कनि पूछे लै छियै। समांग एना किया बैसल छै रौ? की कहियो समांग, जिंदगी में बड़ दुख छै। की भेलौ हमरा कहने? ओ हमर चुनमुनिया नहि छलौ। के चुनमुनिया रौ? अरे ओहे हमर गर्लफ्रेंड चुनमुनिया। अच्छा ओ की भेलौ से ओकरा संगे? हमरा छोड़ि कऽ चलि गेलै, बुझलही? ओ हमरा कहलकै कि हम ओकर लायक नहि छियै, ओकरा हमरा से नीक भेट गेलै। तहन तऽ बड़ दुख छौ तोरा समांग। ओह अच्छा छोड़ ई सब, कोनो नहि, तू नवका फेर से गर्लफ्रेंड बना ली है। अरे नहीं यार, हम ओकरा से बड़ प्रेम करै छलियै, तोरा ई बात पताए छौ। हँ से बात तऽ छै, तू ओकरा से प्रेम तऽ बड करै छली, तू हमरा कहैत रहै छले कि हम ओकरा से बड प्रेम करै छियै। अच्छा छोड़ ने ई सब सामान, ले खैनी खो तू। हमर जिंदगी में एते टेंशन या तू हमरा कहै छै खैनी खा ले यार, मतलब यार तोरो मजाके सुति जाइ छौ। हैं नहीं दोस्त, हम मजाक नहीं करै छियौ तोरा संगे, हमर तोहर टेंशन हमरा से देखल नहीं जाइए। हम इएह दुआरे कहलियौ कि कनि खैनी खा लेबे तऽ माइंड फ्रेश भऽ जेतौ, बुझलिही? तोरा तऽ पता छौ खैनी खेला के बाद माइंड फ्रेश भऽ जाइ छै। हैं हम इएह दुआरे दोस्त कहलियौ, हमरा तोरा लेल कोनो गलत सोच नहीं है, बुझलिही ने? हाँ से बात तऽ छै, तू हमर नीके सोचै छै, तू हमर जिगरिये दोस्त छै। अच्छा ला कनि खाइए लै छी, ला। हाँ हैया ले, पुड़िया में बनल छौ, खो। खा लेब दोस्त बाद में, अखन नहीं खायब, ठीक छै? हम खा लेब राति में, कनि नींद नहीं आयत ने तऽ राति में खा कऽ सुति रहब, बुझलह? ठीक छै तू। ठीक छै दोस्त, मिलै छियौ तोरा से बाद में। ठीक छै, तू आराम से रह, हम मिल लेब बाद में अपना दुनू गोटा, ठीक छै? ठीक छै, हम चलै छी। ठीक।